ये भैया के तू सामान। यौ सुनबैया यौ भैया, या के तू सामान। हे यो भैया बनलै समाज बाबा, बनलै महापुरा। जाओ जाओ। भाई सनहित ने भाई सन दुश्मन। एक भाई अपन सहोदर सगा भाई के रक्षा के कारण अपन सिर के कटवा ले छै, आ सहोदर बड़का भाई छोटका भाई के आग में जलावे के षड्यंत्र बना रहा है। बाबूजी फुलडाली में जे फूल रहे धरती पर ओकरा पलट दे छै महिनाथ बाबा, आ कमंडल में जे दूध ला के लछन जे रहे कारू बाबा के पूजा करे ले, कमंडल के दूध के धरती पर गिरा दे छै। कह दे के कल 12 बजे दिन में तोरा आग में जला के मारबो, जे कारू या जे तोहर सहयोगी हो ओकरा बोला ली है या पुकार का ली है के तोरा कल 12 बजे दिन में आग से बचबे लावे छो, देखबो ओकरा। ओहि जगह से महिनाथ बाबा क्रोध के मारे भागल भागल चलि जाइ छै महपुरा डीह पर। महपुरा डीह पर मंगरू आ पंगरू नाम के दू भाई बढ़ई रहे, जकरा सुतिहार और कमार कहै छियै। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब चले पुरस्कार की ओर। आप हैं रोशन यादव, ये Roshan Yadav ji Mahuliya police station Phulparas district Madhubani Bihar के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और एक श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं लवकुश कुमार की ओर से। ये श्री राम यादव लवकुश कुमार सतबेर के निवासी हैं, 21 रुपए की पुरस्कार आए हैं। ये मनोज यादव चंडीगढ़ कालका से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। ये श्रद्धालु परसाहा के निवासी हैं। श्रद्धालु को के ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। और आप हैं परवीन यादव महुलिया, परवीन कुमार यादव महुलिया मधुबनी की ओर से पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद। ये रामोतार यादव विलेज सरारा श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, राम राम, लाख लाख शुक्रिया। और आप ही संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब परवीन कुमार महुलिया के ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और आप हैं कमलेश यादव महुलिया 101 रुपए की पुरस्कार आए हैं। मुन्ना कामत महुलिया 101 रुपए की पुरस्कार यादव हैं आए हैं। उदय बाबू की धर्मपत्नी ही महुलिया, उदय बाबू की धर्मपत्नी की ओर से शानदार 251 रुपए की पुरस्कार आए हैं। एक बार ये उदय बाबू के धर्मपत्नी के नाम पर जोरदार ताली हो जाए। और ये नाल वादक है राजकुमार बाबू, उनकी ओर से 202 रुपये की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद। और ये लखन पासवान की ओर से 51, लखन पासवान चौकीदार साहब हैं, उनकी ओर से 51 रुपये के पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद। और प्रियांशु कुमार भेल, ये भेवला के निवासी ही 101 रुपये के पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। संजय कुमार की ओर से 21 रुपये के पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और जो भी श्रद्धालु कॉल कर रहे हैं, आपसे आग्रह है कॉल नहीं करें। अगर आप पुरस्कार भेजे हैं तो आप व्हाट्सएप पर स्क्रीनशॉट और नाम पता भेजें, आपका प्रचार प्रसार कर दिया जाएगा। आप बार बार कॉल नहीं करें। आप हैं नंदन कुमार, थाना सलखुआ, ग्राम परसाहा, जिला सहरसा के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से शानदार 11 रुपए के पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। नीरज कुमार जी की ओर से 11 रुपए के पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। और ये रामोतार यादव, ये रामोतार यादव जी की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से 51 रुपए के पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। बोलो बोलो सच्चे दरबार की। समय समय पर यहाँ सब हाथ उठा कर जयकारा लगाबू। सब माँ बहन बाबू भैया से आग्रह करब, बोलो बोलो भक्ति और भगवान की। आप ही शिवकांत यादव बांका, ये शिवकांत यादव बैका की ओर से 101 रुपए के पुरस्कार आए। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। चलो कहानी पर। महिनाथ बाबा लछन के फूल डाली के फूल के दूध के धरती पर गिरा के क्रोध के मारे महापुरा डीह पर चल जाए छे। महापुरा डीह पर मंगरू पंगरू नाम के दू भाई बढ़ई रहे, जकरा सुतिहार और कमार कहे छिए। उनका द्वार पर जाके आवाज लगावे लगले, रे मंगरू पंगरू, घर छे आंगन छे, घर आंगन से बाहर हो द्वार पर या। मंगरू पंगरू दोनों भाई दौड़ल द्वार पर आवे छे। महिनाथ बाबा के देख के महिनाथ बाबा के चरण में प्रणाम करे, कर जोड़ के खड़ा भा जाए। बाबा कोनो जाति आवश्यक जरूरी रहे यहाँ अपना द्वार पर हमरा बोलबा लती है, यहाँ अपने से बाबा हमरा द्वार पर किया है, कौन अति आवश्यक जरूरी छे यहाँ अपने से आवे पर। महिनाथ बाबा कहलखिन हाँ अति आवश्यक जरूरी है हमरा। सोन 7 गो गाछ जे पोखर के महार पर छे, वो 7 गाछ चंदन के काट के चेला चीर के अघनुआ लार के ढेरी के तरह सरहा घाट पर 12 बजे दिन तक में ढेर लगा। मंगरू पंगरू दोनों भाई चौंक गए, बाबा चंदन के यहाँ पांगे ले नहीं दे रही है, कह रही है कारू भाई हमार मर गए, आ कारू के हाथ के लगा चंदन निशानी रह गई। कौन जरूरी चंदन के छे जे चेला चिरबाबै छियै, ककरे शादी विवाह छियै बाबा, मुंडन उपनयन छियै, भोज भंडारा छियै। महिनाथ बाबा कल के नहीं शादी विवाह छियै, नहीं मुंडन उपनयन छियै, नहीं भोज भंडारा छियै। काल 12 बजे दिन में लछना दुश्मन का आग में जला के मार। दोनों भाई चौंक गए, बाबा भाई के आग में जला के मार भा, कल के आब हमरा लिए भाई नहीं रहले, दुश्मन भा गए। मंगरू पंगरू कल के बाबा से कौन गलती लछन कल के जे लछन के यहाँ भाई से दुश्मन बना लिए। कल के लछना कारू के पूजा करे छे, नाम जपे छे, आ हमरा मुहा मुही कह दिल के कारू के पूजा नहीं छोड़ब। तो जो दुश्मन कारू के पूजा छोड़बे नहीं करते थे, दुनिया में जिंदा रह के की करते? मंगरू पंगरू दोनों भाई विचार करे लगले। मंगरू रहे बड़, पंगरू रहे छोट। छोटका भाई कहे बड़का भाई का भैया हो, राजा हो या रंग का अमीर हो या गरीब, मानव के उचित बात मुहामुही कह दे के चाहिए कि नहीं। पंगरू कल के बड़का भाई कल के मानव के प्रत्येक श्वास से उचित बात बोले के चाहिए। छोटका भाई कल के महिनाथ बाबा को उचित बात कह दे, अच्छा लगे ये पूरा। पंगरू के महिनाथ बाबा का बाबा एगो बात कही, कल के बोल, कल के बाबा सुना। हे हो आए भाई गलती कैलका, भाई के तू आग में जला के मारे ले तैयार छो। किया भाई तोहर बात ने मानलक, तोरा आज्ञा के भंग कह दिलक, तोरा मुँह में जवाब कह दिलक, ठीक छे भाई के आग में जला के तू मार दबा। लेकिन विचार करो तो बाबा, जय बेटा के तू जान से जन्म दिल है, वही बेटा के तू पालन पोषण क्या क्या जवान करबो, पढ़ा लिखा के विद्वान बने भा। जवान मोन मति में जब तू अपना जान के जन्मल बेटा के कोनो आदेश दबा, तोहर जान के जन्मल बेटा जब तोरा आदेश करने मान, तोहर पढ़ाल लिखाल बेटा जब तोरा आज्ञा के भंग क्या दा, तोहर पालल पोसल बेटा जब तोरा मुहा मुही जवाब क्या दा, बेटा के बाबा तू आग में जला के मार सके छो। महिनाथ बाबा कल के रे पंगरू, बेटा का कहीं लोग आग में जला के मार लगे। मंगरू पंगरू दोनों भाई के आंख से आंसू गिरे। बाबा बेटा गलती करता तो बेटा के तू आग में जला के नहीं मार बहा, भाई जाए गलती केलकै तो भाई के तू आग में जला के मारे ले तैयार छो। जबकि बेटा मानव के बार बार मिल सके। तो ही ने बाबा पर वचन में कहे रहो, ध्यान से सुनबे। सुत बीता नारी भावना परिवारा, हो ही जाई जग बारम बारा। सूत बीत नारी भवन परिवारा। सूत माने पुत्र होय छे, बीत माने धन होय छे, नारी माने पत्नी होय छे, भवन माने घर होय छे। ई सब चीज मानव के दोबारा इस संसार में मिल सके। फिर लिख लखिन ये गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित्र मानस लंका कांड में, ध्यान से सुनो। अस विचार उठहु मोर ताता, अब मिली है न जग में सहोदर भ्राता। अस विचार उठहु मोर ताता, मिली है न जग में सहोदर भराता। भराता के अर्थ होय छे भाई। पंगरू के महिनाथ बाबा कहे हो महिनाथ बाबा, बेटा बेटी पत्नी धन संपत्ति हित प्रेमी दोस्त महिम यार कोर कुटुंब ऐ दुनिया में तोरा बार बार मिल जेता, लेकिन ऐसे जे सहोदर भाई के तू आग में जला के मारे ले जा रहल है, ऐ सहोदर भाई के जे तू आग में जला के मार दबह तो बाबा फिर एक कोई के जन्मल सहोदर भाई तोरा ए दुनिया में मिलता दोबारा। ता के कोई खके ए हो जनमल सहोदरा महिनाथ बाबा नहीं मिलता दूनी या हो बाबा एक कोई के जन्म सहोदर भाई तोरा फिर दुनिया में मिलता। विचार करो तो बाबा बेटा जब बाप के जांग पर गंदा क्या दे छे, बाप की करे छे, जांग काट के फेंक दे छे कि गंदा के साफ करवावे छे। वह समान लक्षण तोहर छोट भाई तोरा लिए पुत्र के समान छ। तू लक्षण के बड़ भाई पिता तुल्य छो। लक्षण जब गलती कैलके तो लक्षण के तू बुझे भा समझे भा कि आगे में जला के मार दबा। याद से बड़ भाई के धर्म, याद से बुजुर्ग लोग के कार्य। ए महीनाथ बाबा।